कथी भेलै कनिया? ये माय, ये माय, ये बड खराब खबर है माय, केना कऽ के कहू। बुरा खबर? आए कनिया, तोरा नैहरा में कुछ भऽ गेल केकरो? ये माय, संध्या के ससुर रहलिए फोन केले ने मान घर में मारे झगड़ा केलके, संध्या कतऽ न कतऽ भागि गेलै। भागि गेलै? घर छोड़ के चलि गेलै। हे भगवान, आब हम कथी करू? नहीं कानू न माय, सबटा दुख भगवान हमरे दैये। नहीं कानू न। हमर बेटी केलकै गा कथी जे उ सब एते लड़ाई झगड़ा केलकै? नहीं कानू न, चुप ना, कहिया कोनी छी। हमर बेटी के कोनो कसूर नहीं होते कनिया, मेहमान दारू दारू पी के एला तो झगड़ा केना होते। कथी भेलै या माय? कैला कोन छी, कथी भेलौ? अरे बेटा, रे बेटा, संध्या से खूब के लड़ाई झगड़ा केलकै मेहमान, दारू दारू पीना होते, वे पीत में आबि के चोरी घर से भागि गेलै। कथी करू नहीं करू, एगो समस्या चाहे तो दोसर चलि आवे। जो ने रे ओकरा खोजी के ना। गे माय, संध्या के कतबो झगड़ा लड़ाई केलकै तो ओकरा एतऽ आबि जायके चाही ने, ई कतऽ चलि गेलै कतऽ नहि कहतऽ, केहन पागल है उ। हम से बात सब नहीं बुझै छियै, जतऽ से होइ छै ततऽ से हमर बेटी के खोजि के लाबि दे हमरा पास, हम नहीं जिए सकब। ये माय, कतऽ उ जाते बौआ ढहनाइ के लागी, उ अपने कतौ से चलि अतै। कहा ना तू सब नहीं जेबे खोजे के लागी त हम अपने चलि जाब, अपन बेटी के वहीने छोड़ि देबै बौआ ढहनाइ ला। आँय, जेने हम बेटा से प्यार करै छी, माया ममता करै छी, तेने बेटी से केना के छोड़ि दी से कहू त? माय हमर से कहै के मतलब नहीं छली। बुझि गेलै तोरा सबके बात, छोड़ि दे तू सब, अपने खोज के लाबै छी अपन बेटी के। ये माय, रुक न माय, तू कतऽ जेबही खोजै लए? तू चिंता नहीं कर, हम जा रहल छी खोजै लए। खोज के लागे रे शिवा बेटा, हम छोरी बगैर प्राण छूटे। लेकिन जाही तो ठीक है, हम जा रहल छी, ले। चुप त माय। सॉरी सॉरी सॉरी, हमरा मिस्टेक के वजह से गिर गेल। सुनू ना, एहिमे अहाँके गलती नहि, हमरो गलती है। हमर गलती है ज्यादा। ज्यादा हमर गलती है। हमर ध्यान दोसर जगह रहलै, ताहिसँ मिस्टेक भऽ गेलै। नहि कोनो बात, गलती तऽ इंसानेसँ होइ है ना। कहली अहाँके नाम कथी है? हमर नाम, हमर नाम बम बम है। अहाँके नाम कथी हव? हमर नाम ठसकी है। बड़ी सुंदर नाम हव। अहाँके बड़ी नीक नाम है। कहली कि अहाँके गाँव कोन है? एहिके बाजू वाला गाँव है हमर। ए उहे गाँव है? ए एकटा बात कहू? कहू ना। पिताब तऽ नहि ने, हमरा मन के बात। नहि पिताब, कहू ना। हमरा केना बुझाइए, हमरा अहाँ जोरे प्रेम भऽ गेल। अहाँ तऽ हमर मनके बात छीन लेली, हमरो अहाँसँ प्रेम भऽ गेल। आब तऽ अहाँके छोड़ि के हमरा जाइके मने नहि करैए। ठीक है, नहि कोनो बात, चलू अहाँ हमरे घरे, नाश्ता बनवला चिपरी वाला बना के खिया देब। ठीक है, चलू। ठीक है, चलू, बैग लऽ लै छी। लऽ लू, जल्दी लऽ लू। कहलियै हाँ। घर में आरो के संभव? हम अकेले रहै छी घरे, मम्मी पापा नहि हमरा। आब हम छी ने साथे, चलू। सबसे बड़का मौका है कि मर्दवा तो अपने घरे है न आ बुढ़िया असगरे है। जे करे पड़ती से हमरा अभिते करे पड़ती, बुढ़िया के अपना तरफ ताने पड़ती कि छोड़ी ये सब बाद में होती, बुढ़िया के पहले देखी। माई माई ये अभी तक छोरा कोनो खबरो नहि भेजलकै, नहि फोन केलकै। संध्या भेटलै कि नहि भेटलै की जाने गेलै। हे भगवान, कतौ हेतै हमर बेटी तऽ सही सलामत घर बुला दी। कथी करू? माई अहाँ एतऽ बैठल छियै? हाँ, कथी भेल? माई अहाँ टेंशन में कैला छी ओते? आँय वे संध्या के टेंशन होइ छै, छोरा अखनी तक फोनो नहि केलकै शिवा। ये माई अहाँ के ना उदास देखै छी बैठल तऽ हमरा एको रत्ती नहि नीमन लगैत रहैया। अहाँ के मन में जे दुख होइया ना तऽ हमरा बड्ड दुख लगैया कि हमर एते सुंदर माँ के चेहरा पर उदासी कनिको नहि नीमन लगै छै। भेट जेतै संध्या, गेलै ने हिनकर बेटा खोजे, आ हिन चिंता नहि करथुन। केहन तो भगवान कृपा से हमर बेटी भेट जा। ये माई संध्या बौआ भेटिए जतै, आखिर बेटी के करी? अहाँ के, अहाँ के बेटी कोनो गलत कदम करतै? नहि। हाँ तऽ अहाँ विश्वास रखू। आ माई एगो बात औरो कहलियै, अहाँके जे ओहि बेरी कहले रही लाल पुर्जा तऽ जराइए देलकै हिनकर बेटा, तू बना देती तऽ ठीक रहिती माई। हे अहाँके बेटाके कहमे हमरा बड़ी डर लगे, बड्ड पिता है, नाक पर माछी नहि बैठे दै। कनिया तू संपत्ति के लागी कैले चिंता करै छ? आँय दुनू भैयारी रहतै, शिवो रहतै, हमर छोटको बेटा रहतै, सब रहतै तऽ सबके नाम जगह जमीन करि देबो न। हम बुढ़ेसकाल में की करबो जगह जमीन ला कऽ, से कह। आय माई उहे बात तऽ हमहूँ कहै छी। आय हमरा सबके बहुते जिंदगी काटे के है। आ एगो बात हमरा पर विश्वास नहीं है अहाँके। आय छोटका न है तऽ की छोटका के हम बेईमानी कर लेबै? छोटका के अपना बेटा लाहित मानै छी कि जेठ भौजाइ छी तऽ ओ हमर बेटा हब। देख कनिया, हम तोहर बात बुझलियऽ, लेकिन जाब हमर छोटका बेटा नहि एतै ताब केकरो नाम संपत्ति हम अपन नहि देबो। ये माई हमरा तऽ की लगैया, हम अहाँ लागी केतनो करब ना, अपन जानो दऽ देब तऽ अहाँ छोटके बेटा लागी मरब। हे कन्या, तू एहन बात कैले सोचै छह? आँय ओहन हम कहियो कऽ सकै छियै? अच्छा चलू छी, खाना बना देली, उठ के खा लू। चल आबै छी। आय हो, एनहर कथी करै छै? हम अपना बहिन के खोजै छियै, तू एम्हर कतऽ आयल छह? हम तऽ अपना मामा आयल छियै। एकटा गप कह तऽ फुरुती, तू तऽ ओहि गाँव के छह, हमरा बहिन के घर के तऽ पजरे में तोहर घर है, तऽ ई बताब तू हमरा कि कथी ले हमरा बहिन के घर से निकालि देलकै आ भगा देलकै? देखो पटिया भैया सब ना दारू पी के अबै छलै आ जोहर हम तोहरा मारे छलै, एहा ला भाग गेलै घर से। तो तोरा घर नहीं गेल भाभी? ठीक कहिया, हमरा घरे गेल रही तऽ हम कैले आते से खोजतियै। अब की करबह, बहिन है तऽ केहनो के तऽ खोजबे करबह ने। एकटा बात बताब तऽ, ई दुनू बाप बेटा घरे है कि नहीं है? हाँ, एहा खातिर तऽ पटिया के मार पीट के घर से निकाल देनी है, आ बुढ़वा गेल भाभी के खोजे लागे। ला तऽ ठीक है, जा तू जाइ छी खोजला, कतऽ मिलतै कतऽ नहीं, कथी हम करबै नहीं मिलतै तऽ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।